ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ढोरबा मुखिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद। खामोश। की भेल मुखिया मुखिया जी? जी? हम अखनी पहले पानी पीबाऊ, तकर बाद अगाड़ी बढ़बाऊ, बुझला? ठीक है। चल सुनो कर। हाँ, हाँ, मैं आगे चलेगा, चला। ओ मुखिया जी। हाँ, वो कते दूर छै? अब कुछ दूर है, बुझलिए? छै ना। अरे हमरा तो विचार रहे कि अपना क्षेत्र में जब बाढ़ के पानी घुसल है, हाँ हाँ, एकरा वीडियो साहब के फोटो खींच के भेज देती है। अरे वीडियो साहब के फोटो फोटो खींचती है? हाँ। मोबाइल है? अरे मोबाइल कहाँ से एतै? ओहि दिन गेल रहियै कीर्तन में। हाँ। बुझली? हाँ। आ से ओतै पर मोबाइल छूट अरे गेलै। बाप रे, तू तऽ कम पाई में नहीं देने हेतै। हरा गेलै। हेरा कोई नहीं गेलै। कबूलक। आ चलू। तहिया ए, मुखिया से जी, खरीदबे नहि धीरे से केलियै हन। दे पानि देख कऽ चलू ना। हाँ। खाइ कऽ चलऽ पड़त ना। चलू, चलू। बाढ़ि छै ना। अरे बाप। आज तक एहन मुखिया जे है केकरो नहीं जे है पंचायत में भेल ई होतै। बात तऽ सहिए बुझलहुँ कि कहलियै नहि? मुखिया जी, अहाँ एहन पंचायत में केओ छै? हैं? एहि बाढ़ि में अहीं एगो छी जे हेल हेल कऽ हेल हेल कऽ हेल हेल कऽ सेवा करै छियै पब्लिक के। दालि भात चोखा प्लस पानी साथ में लऽ कऽ चलि रहल छी। अच्छा, हम तऽ दालि भात लए लेलहुँ। चलू, केओ छै कि दालि नहि? भात, आँ? कोइ छियै? हाँ, छियै। अहाँके ई झुग्गी है? हाँ, हमरे छियै मुखिया कोन जी। गाँव अहाँके घर पड़ै है? हमर घर पड़ै छै ढोरहाईपुर। ढोरहाईपुर? हाँ। अखन जे है एतऽ रहि रहल छी अपने? हाँ, घर में पानि हमरे चलि वार्ड गेलै। केने छथिन। अहाँके वार्ड के? हाँ। आइ रौ तें बा। ने अहाँके संगे हम एलहुँ आ। बात ई बात के हमरा जानकारी अरे नहीं। जानकारी सब नहीं। सामान आर जते रहे मुखिया जी सब दहा गेलै, कुछो खाय बुझे ला कुछ नहीं रहले घर में। की करबै, भगवान के यहाँ है दशा करे के त करे है। आ 3 बुझली? दिन भऽ गेलै या तितल कपड़ा पहनने छै, एक एगो साड़ी। अच्छा। कुछो नहीं छै। की नाम भेल अहाँ के? हमर भेलै ललिया देवी। ललिया देवी? हाँ। आ घर वाला के? हर हर खटखट। वह हर हर खटखट ना? हाँ यौ मुखिया जी, जकरा जे अपना- 13 नंबर वार्ड से नाव काट के हटा देलियै। हाँ हाँ, ओकरे घर वाली छियै यहाँ? हाँ मुखिया जी, तऽ किया नाम पूछै छियै? अरे जानकारी केना होतै, अपने नहीं बतेबै तऽ हाँ। केना होतै जानकारी? अच्छा, तें हाँ। नाव पुछलियै। हाँ हाँ। हाँ, तऽ आब तऽ नाव जानि गेलियै। कुछो दै लए एलियै हन? अरे जनता के बीच में तऽ हम हमेशा रहैत एलियै हन आ रहबै। रहबै की, एकदम पूरा रहबै बाढ़ि में। यौ मुखिया जी, आँय? कुछो नहि खाना, 3 दिन खाय भी ना भऽ गेल, पेट दुखाय, कुछो नहि छै यौ मुखिया जी। आइ रौ बा। अपना पंचायत में एहन गप हैं, कहू तो। शांत रहू अहाँ। हाँ। ऐ, खाना पहिले दू। अच्छा रुकू। रुकू रुकू। उतारै छी। एकरा धरू, हम अपने से निकालि अच्छा, के देबै। ए लिअ। हम छै आ पंचायत के पानिओ लऽ कऽ मुखिया। एलियै हन आ हम। बात सुनबै मुखिया जी, सबके दुखिया के। हाँ। एगो कल रहे। हाँ। बुझलियै? हाँ। आ ओहिसँ केना पानिओ पी कऽ रहै छलियै। हाँ। पता रखू, पता रखू। मुखिया जी, कल रुकू ना। अथी में गेलै यौ, पानिओ अच्छा, पियै मारू, लए नहि छै। हाँ। मुखिया जी, हाँ। कतऽ से पानि आर पीबै यौ? हम पानि नेने एलहुँ हँ ने। हम ऊ मुखिया नहीं छियै जे सरकार देतै आ घर में बैस के खा जेबै। हाँ जे हम हरेक जे है जनता के सुख दुख में साथ देलियै एहिमे हन। चोखो दियौ ना। सब चीज मिलतै। यौ मुखिया जी, चोखा मिलतै, दालि मिलतै, बुझलियै कि नहीं? हाँ। एतबी भात देलियै, एते से की हेतै? पूरा पंचायत में ना बांटे के है। पूरा हैं? पंचायत में अहाँके ब्लॉक से कतेक मिलल हेतै चावल, आ तब एतनी के भात दै छै, एतबी दालि। हाँ। आँय? भऽ गेल। मुखिया जी, ऊपर रखू। रुकू ना, छिपली से झाँपू ना। अहाँ रखू ना, झाँपे के अहाँ कोन नहि बात है? सुनलियै पानि दऽ की दियौ, कहलहुँ? पानि। हाँ। कहलहुँ ब्लॉकसँ अहाँके कतेक जे छै से अनाज भेटल हेतै, चावल दालि सब सब्जीके पैसा, आ तब सब घरे राखि लेलियै जे एतबी के ई जे अहाँ दालि भात चोखा देख रहलियै हन, ई कोनो योजना के सामान नहीं है, बुझलहुँ कि नहीं? तऽ ई कथी के? सरकार भुगतान नहीं केलकै हन, बुझली कि नहीं? तऽ की बाजि रहल छै? तऽ कतऽसँ लेलियै हन ई? अरे हमरे समधी साहब जे मरि गेलै ना, आँय? ओकरे श्राद्ध के भात हाँ, है। जे- राति खिना भोज भात केलियै नहि तऽ खा पी के जे उबरलै बसिया भात, वएह बाँटि रहल छै जनता मे। हाँ, गरजोरा राम जे अहाँके छलै समधिनी से। मुखिया जी, भरि पेट खाउ अहाँ। केहन हमरा दिन देखै के पड़ैया जे आइ अहाँके घर में चावलो नहि छलै जे हमरा बसिया भात दै लए एलियै। ठीक छै, हमर पेट तऽ बाढ़ि भरल छै। में जे भेट गेल से भोजन करू। वाह, बड़का धन बात। मुखिया जी, जे भोजन भेट गेल नहि यौ मुखिया जी। दोसरा आदमी रहते तऽ महींस के खिला दी। हमर मुखिया जी खराब छथिन, ढेका खोसि कऽ चलू आब। खाना देलियै से देलियै, लेकिन पानि बिना हमर गला सुखैया। हाँ। तऽ पहिले अहाँ खाना खाउ ना। हाँ। आँय? ढेका खोसि कऽ मुखिया जी, तब ना पानी पिएबै। हाँ, तब ढेका खोसि कऽ। दिया। हाँ। भेल। आ, रुकू न, दिया, दिया ने। पानि के बड अभाव छै, पानि के अभाव छै, बंद करू। हाँ हाँ हाँ, भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। हाँ। बस एस्टीमेटे एतने है, यौ बुझलहुँ कि मुखिया नहि? जी, खाना आधे पेट आ पानिओ देलहुँ आधे। अहाँ पहिले भरि पेट खाउ, बुझलहुँ कि नहि? भगवान के कहियौ, मतलब दुआ कहियौ। हाँ हाँ, ढेका जे कोसि दालि भात कऽ। अरुएलै नहि, ना। बुझलियै कि नहि? ओ बरसातक टाइम रहै ने, ढेका खोसि कऽ। सही बात कहलियै। हाँ, सही चलू बात। आगू देखबै। ठीक है, हम चलै छी। राम राम। राम राम। चलू। आब चल मुखिया जी। हाँ। बचि कऽ, बाढ़िक पानि छै। की हाल है समाचार अहाँ सबके? प्रणाम मुखिया जी। प्रणाम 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 प्रणाम। मुखिया जी, हम सब पानिए में भिजबै भरो रात। अहाँ तऽ धन छी जे अहाँके ई चौकियो बैठे ला भेटल, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ केहन केहन लोकके ई चौकियो नहि परापैत भेल है, बुझलहुँ कि नहि? आ काइ कटै है ई बाढ़िमे, आ अहाँके तऽ यहाँ सुन्दर जे है चौका भेटल है, आ दुनू आदमी जे है गुलछर्रा उड़ाउ, बुझलहुँ कि नहि? अरे उड़ाउ नहि, कोनो दिक्कतो है चुनालाल जी? और बाजल बहुते जाउ। दिक्कत है हमरा। दिक्कत कोन दिक्कत बात एहि के? बात के है कहू। हाँ। राति में जे सुतब, मच्छर चारू कता से काटि रहल है, फटाफट एन्ने मारै छी एन्ने मारै छी आ नींद ओकरा नहि होइत मारे के है। लेल सरकार कोनो व्यवस्था नहि केलकै हन। अहाँ ओकरा व्यवस्था पुलिसो कर दियौ वाला ना। मारि के नहि बेला सकै है, मुखिया जी। बुझली कि नहि? मुखिया जी, एगो बात सुनि लिअ। हाँ। एना करू, एगो हमरा मैक्सो खरीद के आनि दिअ, से हम राति में जला देब आ दुनू प्राणी आराम से सुतब। मुखिया जी। हाँ। देखा खोसि कऽ मैक्सो एखन कतऽ भेटत? पूरा डूबल छै ने। मैक्सो अखनी नहि भेटत, बुझलहुँ कि नहि? कियाकि पानिमे ओ मसुआ जाइ है नहि तऽ धुआँ नहि फेकै है। देखै छियै, हम माछ मारि के इएह अथी में से, हाँ, रेता पर से माछ डरवा पोटी से मारलू, आ मसाला नहि है से हम एकरा बना के खायब। सरसों तेलो नहीं है। ओ मसाला सरसों तेल नहीं है? नहीं। कौन कौन मसाला नहीं है? सरसों तेल नहीं है, हल्दी के बुकनी नहीं है, नहीं मिर्चाई के बुकनी है, धनिया के बुकनी नहीं है। धनिया पाउडर है। अच्छा, ई बात ना बताओ। चावल छै ना दाल है। अहाँ सब जे एतऽ पानिमे बैसल छियै, दिशा दंगल कतऽ करै छियै अपने सब? की करिए, कतौ जाके मचन्ना पर जाके आराम से झाड़ा फिर लै छी आ तकर बाद चलि आबै छी। मुखिया जी, बड़ कतऽ दिक्कत कहलियै? छै। यो गाछी वृक्षी में मचान बनेने है ना, हाँ, लोग सब बनेने, उएह पर चलि जाइ छी हेलैत हेलैत। कलकतिया गाछी सबमे? हाँ हाँ। बुझियौ, मचान पर जाकर लाइटिंग कऽ दै है। नहि बुझलियै मुखिया जी, गरीबक जिंदगी बड्ड खराब छै, तऽ कतऽ जेतै? चारू बगल तऽ डूबल छै। अहाँके जे दिशा करे के दिक्कत है? करे के दिक्कत है तें ने हम सब हेल हेल के जाइ छी। अच्छा ठीक है। आँय? अहाँके तऽ दूरा जे है ऊपर में है ना? हाँ। आ चुनालाल जी। हाँ, कहू ना मुखिया अहाँ जी। हिनके दरवाजा पर जाकर जे है झाड़ा झपटा हे, फिर। हमरा दरवाजा हिनके- दूरा पर? हाँ। हे। तऽ यहाँ अपना सुखल है ना यहाँ के दरवाजा। सुखल है तऽ घिना जेतै ने, फेर हम बैठबै कतऽ से? देखियौ देखियौ, पागल नहीं तऽ गप कऽ रहलै हन रे। गंदगी लगतै तब ना यहाँ के खोचारे वाला विभाग में से 5000 दिया देब। आरो बाप रे, ढेका खसि के ने। हाँ, नाली साफ करे के जे अबै है योजना सब। आरो तोर के, तब तो बड़ सुंदर मुखिया जी, चला दियौ बाहर। मुखिया जी की कहलखिन? हैं? जा सकै छियै हम काल्हि से? हाँ हाँ, जा सकै छियै। हाँ हाँ। बुझलहुँ? आ एगो बात करू ना। हैं? भोजन भात खुआ दियौ ना। आउ वएह दुआरे तऽ वएह एलहुँ। हम कहलहुँ। खाना पीना यहाँ सब खेलहुँ कि नहि? नहि मुखिया। यौ मुखिया जी, काल्हि से हम सब भुखले छी। भूखे प्यासे बैस आ तऽ बैसल रहै छी। ए, एनी मुखिया जी। देखू, हमरा रहैत अहाँ सब भूखल नहि रहि सकै छी। ई ढोरबा मुखिया सब दुखिया के जे है समाचार लैत रहै है। है ले उठा नीचा कर। कन्ना ने हम सब भूखल रहू? नीचा सब कर। चावल आ दालि सब सबटा दहा गेल, तऽ भूखले ने रहबियौ। राखू। मुखिया जी। हाँ। अपना हाथ से परसि के खुआबियौ। पकड़ू। हाँ। बात करै छी। एगो पत्ता राखू ना। ए रुकू ना। अच्छा। बात करै छियै, राखू। मुखिया जी। हाँ हाँ। सुनू ना, ई की दे रहल छियै? की दऽ रहल छियै? हाँ। ई भोजन करवा रहल छियै अहाँ सबके। यौ, ऊँट के मुंह में जीरा दे रहल छियै ना, ऐसे हमरा सबके की हेतै यौ? अहाँके की कहे के मतलब है? की कहे के मतलब है? यौ, एतबे से हमरा सबके पेट भरि जेतै? वो भी 2 दिन का भूखल छियै। अरे, एस्टीमेट जितने रहते उतने ना हम खर्चा करबै। सही में कहै छथिन मुखिया जी। पूरा पंचायत के हाँ। देखे पड़े है हमरा। एखन दुनू एते हम आदमी खा लेबै तऽ और भूख लागि जेतै ना, ताहि लए के 2 दिन से हम भूखल छी। आब देखियौ, बुझलियौ? अरे, ई कोनो सरकार के फंड के है? हाँ। दालि भात चोखा। तऽ अहाँ सब हमरा सिखबै छी? ई सरकारी नहि तऽ कथी है यौ? ई हमर फंड भेलै। हमर हाँ। समधि जे मरि गेलखुन तेकर श्राद्ध के भात है। उएह घर जोड़ा राम जी। हाँ। हाँ, ओकरे भात छै। भोज भात जे खेने रहियै हाँ। नहि, जाहिमे बचि गेलै वएह रतुका बसिया भात। भात, हाँ। बसिया भात ले ले छियै। जियान अरे नहि ने खाउ होय ना, देबै, अन्न देवता बाढ़ि के के जियान समय नहि होय छै। देबै। हाँ, दियौ ने दालि, हाँ। चलू, खाउ अपने सब। खाउ। यौ मुखिया जी। हाँ हाँ। मुखिया जी, यौ कनि चोखा दिअ ने यौ, छुच्छे भात छै यौ। ए, अहाँ बता भऽ गेली हन, ये बता भऽ गेली हन। केना अहाँ बोलै छी? देखी चोखा बौआ रे। दू ना। देखी भात हमरा पूरा पंचायत के छुच्छे छै। बाटे पड़लै हन। ई काकी, तोरा तऽ छुच्छे देने होकन मुखिया जी। तोरा हैं? तऽ दाइलो छौ आ सब्जियो चोखा। देखी, हमरा में चोखा नहि है, चोखो दऽ देने दिअ ने। रहियै, सबके बाँटे देलियै हन, अहाँ सबके बचल छलै जगह। दिअ। चलू। ई तऽ दालि देलियै। हाँ, तऽ चोखा खत्म भऽ गेलै। केनियो दिअ ने, हमरा चोखा नहि देलकै मुखिया जी। बात मानू, अहाँ सब जितने रहतै तेतने न हाँ, देबै। तऽ आओर की मुखिया जी, कोनो यौ। सरकार के फंड आयल मुखिया छै। जी, आइ 2 दिन से हमे आर भूखल छियै। ऊँट के मुंह में जीरा के फोरन दै छियै जे छौंकले देलियै हैं? हन। हैं? की तमा कहै छी अहाँ? हम टेटम्मा करै छियै कि अहाँ करै छियै? ओ तऽ हम आया कऽ दऽ देलहुँ, दोसरा मुखिया तऽ जाय पार्लेजिया बिस्कुट नहीं आनि कऽ देतै। ई अहाँ जीरा के बात जे सही फोरन कहलहुँ देलियै मुखिया हन, जी। से तऽ बात आब एते करैए। खेला से हमरा पेट तऽ छनछनाले रहि जेतै। देखू, अहाँ सब जे है खाना के जियान नहि करियौ, खाना एकदम अहाँ खाउ निचैन से। ठीक है मुखिया जी, हम सब खा लै छी। बुझलहुँ कि नहि? जनता भूखल नहीं रहे के चाही, ई हमर वादा है। हाँ, हमर मुखिया जी एक क्या? नंबर, हाँ। मुखिया जी। हाँ। ई तऽ बासी छै, अरवा गेल छै चावल भात। आई रौ बाप, देखियौ एहि पगली के रे। ई अहाँ न कहि रहल छै कि अरुआयल है? ई पेट के थोड़बे पता है जे अरुआयल है चावल आ दालि हैं? अरवाल छै। ए, देखू, हम खा कि देखा दै छी। हैया देख। अखनी हम खा कर देखा दै छी। यौ मुखिया जी। ई की करै छियै मुखिया जी, आँय? देखलियै? ई की करलियै अहाँ? किया खाय लगलियै? मुँह के अंदर रखने जेतै तऽ अरुआयल खराब नहीं बुझाइ है। अयो मुखिया जी। हाँ। अहाँ खा लेलियै, हमर कनिया के खेतै यौ? दियौ ने और। खनिया कहल के अरुआल है तऽ हम की करियै खा कऽ देखा नहि तब दिअ चलल जाय मुखिया जी तब। ठीक है, हम चलै छी। हाँ। बुझलहुँ कि नहि? चल। ई लिअ, एकरा पीछे में फेंक देबै घर के पछुएत में। चल मुखिया जी। Thank you, हम चलते हैं। चलू। यो पानि के देतै यौ? यौ मुखिया जी यौ। आँय? यौ पानि पानि दिअ के ने देतै यौ। यौ? पानी। हाँ, पानि दिअ। हमर दादा हे भूखा लैए किया मुखिया जी? आँय? कनि कनि मुँह में दियौ। यौ मुखिया जी, पानि दे ने यौ, दे दियौ। लिअ। अरे रुकू नहीं। तऽ पीऊ, ओरिया कऽ पीऊ। यो काकी, रुकू नहीं। हाँ, ठीक छै, ठीक छै। हमरा दियौ। ठीक छै। आय हाय। यो मुखिया जी। हे, अहाँ की बुझा रहल हन यौ? की बुझा रहल हन? हाँ? की भेल यौ? मुखिया के की समझ देलियै यहाँ सब जे धक्का मारि कऽ नीचा गिरा दै छियै? यो हमहूँ तऽ गिरे पड़लू ना। गिर पड़लहुँ? यहाँ ढकेल देलियै एहि चौकी पर से नीचा। बात करै छी कह कह कि यहाँ सब तोरा शरम नहि होइए? ई ढोरा मुखिया के जहाँ तहाँ इंसल्ट छी। हैं? हैं, ई बताबा क्या है? हमर पति है हमर। अहाँ के पति है? हाँ, हाँ। तो इसको समेट के काहे नहीं रखता है? कौन चीज समेट के रखेंगे? कि खुला ढाका नहीं खोल के छोड़ देता है, हैं? ई हमर यो सास है। यो मुखिया जी। हाँ। आ की कहलू यौ, हम खुला सार छी हैं? तऽ हम के तऽ एकर से छी। आ वह है ओकर से रहियो, लेकिन अहाँ हमरा पर किया यहाँ जे एना के दौड़ गेलियै जे हम की पड़ली गाय रे भरे? तऽ मुखिया जी, आब अहाँके जाने कहलू बचा पानि देला लियौ। ना। बात कर रही है का। चलू, चलू, अपन मुखिया जी। घर वाला सब कस में नहीं रहता है। ते दुआरे कहलहुँ चलू ढेका कसि कऽ भागू। मुखिया जी, हैया हमरा दऽ दिअ ने पानि, सब पी गेलियै यौ। चुप, चुप। केना बोलै छियै देखियौ तऽ, ओते पानि फेंक देलियै। पानी कहाँ से आया जो मालूम है? आँय? भीसलारी है, भीसलारी। मुखिया जी, इमे हम बिसलरी। पीता है या जनतो के पियाता है। मुखिया जी। आँय? बिसलरी, बिसलरी नहीं, बिसलरी। अरे वही भीसलारी हुआ, वही बिसलरी बिसलरी। हुआ है ना। मुखिया जी, अहाँके इंग्लिशो नहि बोल आबैया। Don't touch me, छिला तो नहीं मी। ये मैं मार के घेट रही है ना फेस मी। क्या ना जानते हैं हम। आई रोज तोरी के मुखिया जी की इंग्लिश में बाजि के चलि गेलै। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।